यह चांदपुर गांव है। इस गांव में लोगों बेरोजगारी के कारण ताश, जुआ, अन्य प्रकार की चीज़ें को करती है। कुछ ऐसा भी परिवार होता है जिसे घर की अपने कामों की याद न रहकर घर का भी पैसा यही जुआ में उड़ा देते हैं। जो आप देख रहे हैं ये उसका परिवार है। कनी सुनथिन ने, दीपक के पापा कतऽ छै ता देखलखिन? गहबर लंग जुआ खेले 5500 के नोट निकालि रहल यऽ, खूब पिटने यऽ, बुझलियै? आ तखन से हम ढूढ़ै छी, हमरा बच्चा आर के कपड़ा लै के छै, बाजार जाय के छै, बाजार के सामान लै के छै, काल्हि दुर्गा पूजा। ए बहुत देर से खेल रहल यऽ। देखियौ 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 देखियौ। आइ ओकरा हम बाप से भेंट करबै, आइ ओकरा हम बढ़िया नाहित के मरला बाप से भेंट करबै। तू अपन ताश खेलै छौ, तोरा कोन सा शरम होइ छौ जे की कहै छै, हम बच्चा के कपड़ा खरीदै ला देतियै रह, तू एतऽ ताश खेल रहल छौ? अखन के तुरते एबे केलिए हैं। पैसा पकड़ू। ताश खेलै छौ तू? आ तोरा हम जे तू कपड़ा आर बच्चा के खरीदलहुन, काल्हि खुना मेला अखन छियै। तुरते एबे केलिए खेले ला। कथी तोर कथी समझ रहल? तू तो जुआ खेलै छलहुन, तोरा बच्चा अरे जुआ खेले छलिए अपना। नहि नहि, ताश खेलै छलियै। तोरा बच्चा के खरीदै ला पैसा नहि छै, कपड़ा खरीदै ला। कहलिए कनी देर खेल लै छै तो जेबे कथी करबै। हम तऽ फोन करियै, फोन तोहर बंद छै। फोन कहाँ बंद छै? बंद नहि छै तऽ नहीं बंद है। अरे तुरंत अपना आर बैठलिए ना खेले ला। तुरंते खेले ला बैठली। आ, चल, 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 चल। पूरा गांव बौआ के चलू तऽ हम तुरंते एबे के लिए खेले ला। तुरंते अहाँके मन खेले है ला। जुआ खेले है कनम। जुए अहाँ खेलबे करै छी। जुआ नहीं खेले छली, चलू ना भऽ गेलै। वएह तऽ कहै छै सब आ काम ठीक छै छोड़ि दोस्त, कऽ चलै छियौ। ठीक छै, आउ। चलू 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 चलू। हे अहाँ आर के घर में काम नहीं यो, आ घर में परिवार आर नहीं यो? ए ज्यादा मुंह नहीं लबर लबर करू अहाँ। तऽ काल्हि कहि देलहुँ हन, लबर लबर अहाँ नहि करू। काल्हि से हमरा एकरा लऽ कऽ नहि हट, ओकरा हम से हम हम अपने पेपर बोलेलहुँ हन। अहाँ आर खेलै ओ छी? अपने चलि आबैया। हँ, ज्यादा अहाँ लबर लबर करै छी। कहै छी अहाँ ई अबंध संगे अहाँ ताश आ चलू ने, आब नहीं। 65 चलबो, 65। आ कनी मोन भऽ जाइ छै खेले के। हँ, मोन भऽ जाइ छै खेलै के। ताश पर बैठे छै तऽ अहाँ मोबाइल बंद कऽ कऽ बैठे छी। की करबै, कनी भऽ जाइ छै कनी मनोरंजन। कहि देलहुँ ने, आइ तारीख से ने नहि संग आर अच्छा करबै। ठीक छै, नहि अहाँ करब। आर खेल चलू। अहाँ आर के ने घर परिवार नहि यौ। आ चलू ना। पूरल छै। चल चल चल। सएह तऽ बाभन को पूरल छै ने। गिन ने। हँ। काल्हि से ओकरा नहि बोलै छै, ओकरा कनिया आबै छै, ओकरा पिटाय लागै छै। सही कहै छै, नहि बोलैयो, नहि तऽ जाके कोइ देतै, हमर बाबा देखतै तऽ फेर सुनतै तऽ आबैयो नहि देतै। वएह ने, फेर हमरो आरके नहि कहै आबै। नहि छै कते दिन बला पे। अरे देखतै तऽ की करतै? हँ, हमरा आरके नहि ने आबऽ देतै घर पर से खेलै हमरा लए। आरके तऽ नहि आबऽ देतै ने हो। घर पर जाके कहि देतै ओकर कनिया घर पर जाके। तैयो नहि खेलऽ देबै। अच्छा ठीक छै, इहो बात तोरा आरके ठीके छौ। हँ, हमरो बाबू कहाँ दिन ओहि दिन कहलकै खेलबी तऽ बड़ मारि मारबो। आइ दिन से ऐसे नहि बढ़िआँ और कनिया फेर कहू जा कहि नहि हँ देतै। छोड़े देबै। छोड़ि देबै, एहिमे कहतै तैयो नहि खेलऽ देबै। ओकरा तऽ साफे नहि खेलऽ देबै। ओकर कनिया बड़ी बदमाश छलै, देखली ने? तऽ पाइ तोहर मिललो? हाँ, मिल गेल। पाइ तो हमर 1 रुपया हरा गेल। चल ने, 1 रुपया हरा गेलै, ओकरे से 90 कखनो मिलतै तऽ। अच्छा ठीक। 70 गो रुपया चढ़ेने छियै, 65 गो। 65 गो आ एगो एगो औरो 66 गो भेलै। 66 गो रुपया से लैके है। 66 तऽ रुपया कते लिए, 90 करबै, छोड़बै नहि। चल। हूँ।